हमर भाय बहिन, हम अहाँके सबसँ पहिने कहब आ बाजब कि अहाँके नव वर्ष मंगलमय रहैक, मंगलमय हुएक। अहाँ अपनासँ, अपन धियापुतासँ, अपन परिवारसँ आओर अहाँ अपन जतेक लोक पड़ोसीमे रहै छथि हुनकासँ आ जतेक अहाँ अपन लोक छथि सबके सङ्गे अहाँके सम्बन्ध नीक भऽ जाइक। जँ खराबो छल तऽ नीक भऽ जाइक। एहि नवका बरसमे नवका काज भऽ जाइक। जहन हमर ध्यान पवित्र पोथीके दिस जाइत अछि, अर्थात पवित्र बाइबलक दिस जाइत अछि, तऽ हम संत पौलुसक याद करैत छियनि। संत पौलुस अपन पोथीमे, अर्थात दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 17 पदमे कहै छथिन कि जतेक बात पुरान छल ओ सबटा बातक आ बिसरा कऽ नव बातक शुरुआत कऽ दियौक। ओ कहै छथिन कि अब पुरान जतेक गप छल से सब खत्म भऽ गेल, आब सब किछु नव नव भऽ गेल। प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिंदगीमे सब किछु नव नव भऽ जाय। हम एहि दुआरे बाजि रहलहुँ हेँ, अहाँके उत्साहित कऽ रहलहुँ हेँ प्रभुके नामसँ, प्रभुके दिससँ, अपना दिससँ भी, कि अहाँके जीन, अहाँके जिंदगी खूब नीक भऽ जाय। किएक तऽ पछिला साल जे बीतल ओहिमे दुनिया, ई नहि कि हमरे देश, पूरा सम्पूर्ण संसार लगभग एहि बातसँ पीड़ित रहैत। हमरा लोकनि ओहि बीमारीके विषयमे जानै छी। बहुत लोक प्रभावित भेलखिन, संक्रमित भेलखिन, एहि दुनियासँ चलि गेलखिन आ बहुत लोक एखनो ओहिसँ किछु ने किछु प्रभावित छथि। मुदा हम आशा राखैत छी, प्रभुसँ प्रार्थना करैत छी कि हमरा सबके आ प्रभु एहि नव वर्षमे नीकसँ रखताह आओर अपन काज हमरा सबसँ करौथिन। जतेक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि, हुनका अपन उद्धारकर्ता मानैत छथि, कने ध्यानसँ सुनियौ, हुनका उद्धारकर्ता मानैत छथि, हुनका सभक मृत्यु नहि होइत छनि, ओ कहियो नहि मुएत छथि। किएक तऽ जिनकर उद्धारकर्ता प्रभु छथि ओ सब दिनक लेल परमेश्वरक संगे आबि गेलाह। हाँ, शारीरिक मृत्यु हुनक जरूर हेतनि, एहिमे संदेह नहि, मुदा आत्मिक मृत्यु हुनक नहि भेटतनि। हम अहाँ सबसँ विनती करैत छी, निवेदन कऽ रहल छी कि नवका बरसमे किछु नव निर्णय अपन जिंदगीके लेल अहाँ लियौ, जाहिसँ अहूँ प्रभुके वही आनन्दके अनुभूतिके व्यक्तिगत रूपे अपने जिंदगीसँ कऽ सकू। मान लियौ अहाँ केकरोसँ सुनलहुँ, केकरोसँ एहि बातक विषयमे सिखलहुँ, केकरोसँ एहि बातक सुनलहुँ कि प्रभु यीशु मसीह ई काज कऽ सकैत छथि, ई बात तऽ अलग भेल। हम चाहैत छी कि अहाँ व्यक्तिगत रूपमे अपने आपमे, अपन हृदयमे एहि बातक अनुभव करू कि प्रभु यीशु मसीहके जन्म अहाँके हृदयमे भऽ गेल। जहन प्रभु यीशु मसीहके जन्म अहाँके हृदयमे भऽ गेल, तेकर मतलब है कि किछु अहाँके जिंदगीमे नव भऽ गेल, अर्थात अहाँके जिंदगीमे किछु बात एहन घटि गेल, एहन किछु भऽ गेल जे नव अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिंदगीमे सब किछु नव नव भऽ जाय। हमरा लोकनि इतिहासोके दिस कने देखब। ऐतिहासिक दृष्टिकोणसँ हमरा लोकनि जहन देखै छी तऽ लोग एहि वर्षके अर्थात नव वर्षके मनबैत छथि एक पबनीके रूपमे। मुदा बहुत मनुख, बहुत विद्वान सब एहि बातक जोड़ैत छथि कि एहि दिनमे महाप्रभु एहि धरती पर आयल छलखिन, यीशुके विषयमे कहैत छथि। तरह तरहक विद्वान तरह तरहक बातक कहैत छथिन, हुनका कह दियौन, किएक तऽ हुनक अपन अध्ययन छनि, हुनक अपन अनुभव छनि। हुनका हम खराब नहि कहि सकैत छी, किएक तऽ ओ विद्वान लोक छथि, पैघ लोक छथि आर अपन अनुभवसँ पढ़ि लिख कऽ ऐतिहासिक जानकारीके लऽ कऽ लिख रहल छथि। मुदा हम एतबे जरूर जानैत छी, एतबे अहूँसँ कहब कि प्रभुमे आनन्दित भऽ जाउ, प्रभुमे मगन भऽ जाउ, प्रभुमे खुश भऽ जाउ, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि नवका बरखमे जे आबि गेल एहिमे अहाँ खूब नीक रीतिसँ परमेश्वरके आनन्दके अपन जिंदगीमे अनुभव करियौ। किएक तऽ एकर आखिरी नंबर भी बड़ नीक अछि। बताओल गेल अछि कि प्रभु अबैया छथि। प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक प्रकाशित वाक्यक पोथी, जे पवित्र पोथी बाइबिलके आखिरी पोथी थिक, अंतिम पोथी थिक, ओहिमे लिखल गेल अछि कि हम शीघ्र अबैया छी। प्रभु अहाँके लेल, प्रभु हमरा लेल बड शीघ्र, बहुत जल्दी आबि रहल छथि। हुनक शीघ्रताके हमरा लोकनि बीचमे अड़ान नहि दियौ, अर्थात बीचमे टोक टाक नहि करियौक, प्रभुके आबऽ दियौक। प्रभु तऽ आबिए रहल छथि, सामर्थी छथि, हुनका केओ रोकि सेहो नहि सकैत छथिन। मुदा हमरा सभक काज अछि कि अपन अपन हृदय खोलि कऽ प्रभु यीशु मसीहके लेल राखी, जाहिसँ एहि नव बरसमे जे नव जिनगी हमरा लोकनिके प्रभु देबऽ जा रहल छथि ओहि जिनगीमे हमरा सब आनन्द भऽ जाउ। हम सोझ गपमे एकटा बात कहब, पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि कि जतेक मनुख प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथिन बा राखैके इच्छा करैत छथिन, हुनका सबके जिनगीमे कल्याण आबऽवला छनि। आ जतेक लोग नहि राखि रहल छथि हुनका लेल हमरा लोकनि प्रार्थना करबनि कि प्रभु हुनको जिनगीमे आनन्दित कऽ देनि, अर्थात हुनको जिनगीके आनन्दित कऽ देथि आर हुनको जिनगीमे आनन्द आबनि। यह थिक वास्तवमे नव बरख मनौनाइके उद्देश्य। एहि उद्देश्यसँ हमरा सब गोटेके नव बरखके स्वागत करबाक अछि आ कहियो कि हे प्रभु जे समय नवका बरख अहाँ दऽ रहल छी तकर हम स्वागत कऽ रहल छी। प्रभुके महान महिमा अहाँके जिनगीमे रहै आ प्रभुके महान आनन्द एहि नवका बरसमे अहाँके सङ्गे अहाँके परिवारक सङ्गे बनल रहैक।